पतर के रे मारे गुलल बाजियरा उरी उरी जा। आइ तऽ काका बड़ी रोमांटिक मूड में छै काका। यौ यौ काका। हाँ बौआ, हाँ। की हाल चाल छै यौ काका? और बढ़िया बौआ, बैठो बैठो बैठो। ठीक छै काका, और बतैयौ। बढ़िया छै बौआ। कनि खैनी दियौ काका। खैनी खेबा, लगा दै छियै, लगा दै छियै। और सब बढ़िया है ना? काका, अपन गाँव के छोरा सबके बियाह किया नहि होइ छै? सीधा आबऽ के बैठा ना, कला उचक पनिया सा बैठल छै। कारण छै, तोरा पता नहि छौ तिनका? नहि काका। अच्छा ठीक छै, पहिले कनि खैनी दियौ। अरे हो ओ बौआ, अच्छा ई बताब, तोहर बियाह किया न होइ छौ? किया यौ काका? एना मे जाके मुँह देख अपन। अच्छा ठीक छै काका, तऽ आब हम जाइ छी। ठीक छै, जो। आइ तऽ हमर बाप खिसियाल हेतै। ठीक छै, जाइ छी, दीदी ला सतुआ लेने। ई बुढ़बक छोरा जानि बुझि के बियाह के बात करत, जखन बुझै छै गोधना खा के अपने कुमार छै। हमरा अपने बियाह करबाक अछि। गाँव घरमे घुमि के देखै छियै, छोरा सबके बियाह के बात चलै छै कि नहि। यौ भाईजी, की हाल छै? तिलक बाबू, की हाल? धू, की कहू, आबै छी कुमरका गोधन काका लग से। ओ बुढ़बा लग छै यौ? हँ। की कहलक यौ? वएह शादी विवाह के बारे मे। अपन बियाह यौ, अपन बियाह के? हँ, अपन अपनो बियाह के, अपन अच्छा। गाँव घर के छोरा सबके बियाह के। अच्छा यौ, गोधना काका के बियाह भेल छै, अपने से दोसर के बियाह करेतै? वएह तऽ हमरा के ओतऽ से भगा देलकै अपन। की कहलक अहाँके? हमरा कहलक ठीक छै, अपन गाँव के छोरे सब बेकार छै, की हेतै। ओहो, ए गोधना काका के बाते की जरल छै, बुझलियै ने? बुढ़वा सब जे छै जे किछु नहि फुरात ने, जवानका छोरा के नहिये टॉर्चर करैत रहै छै। की करिए हम? आयल रहू आस लगा आयल रहू जे कुछ उपाय दे। अच्छा, की कहलक ई अहाँके? तऽ कहने हैत, शीशा मुँह देखलियै यऽ? ओ तऽ सबसँ पहिले कहलक। अच्छा। सब कहलक। यौ, रंडवा काका छै ओ, बुझलियै? ओकरा बियाह करे के मन छै, लेकिन कोई कहिए नहि दै छै, छै। बुझलियै? कोनो जोगाड़ सरकार मे रहिते तऽ हम अपन नहि कऽ लेतियै? हँ, सेहो बात तऽ ठीके यऽ। तऽ हम गोदना के आगे करबतियै। फेर नहि कोनो विचार भेल? कहाँ भेलै विचार, बस। भैया भैया भैया, गुंडा गुंडा काका आबि रहल हो। हँ यौ, हँ यौ, हँ यौ। हँ यौ, हैया यौ। देखै छै, आबि रहल हो। एगो तऽ कोई ठीक नहीं है। किया यौ? कुछ कुछ गड़बड़ सड़बड़ कहे लगे है ई। ककरा सब? खतरनाक खतरनाक बुढ़वा है। ए, मुँह कान से नीक लगै छै यौ। मुँह कान नीक विचार हेतै सही पर नहि छै। जइयौ अहाँ। हम बाहर से एते दुआरे नहि बुझै छी की। ए, गाँव मे हम सब रहै छियै यौ। एक नंबर के छिंदा काका है। से बात छै? हँ। आबऽ ने दियौ। कहाँ भेलै हँ, ये? वएह दुआरे। वएह के चक्कर में पूरा गांव घूम रहे है। बियाहे कब? कोइ हुए ने छै हँ। बियाहमे। ताहि दुआरे तैयार भऽ कऽ घुमैत रहैया। हँ, देखियौ ने, मोछ तो सब पाकि गेल छै, अभी तक आबऽ दियौ, आबऽ सोचे कि बियाह फेर भऽ जायत। हँ, आबऽ दियौ, आबऽ दियौ, आबऽ दियौ। हँ हँ हँ, आबै छी कनि, अने तऽ घुमि फिर के। ठीक है, ठीक है। कटबो आब हम तोरा, रुक। रौ बौआ सब, बियाह के रौ। ठीक छै काका, अपन कथी करै छै रौ? लूडो खेलै छी। की हाल चाल छै यौ? की भेल काका? की भेल काका यौ? एना किया करै यौ छी? काका, यौ काका की भेल यौ? काका की भेला हो? बहुत दुख में जिए छियै बौआ। किया की यौ भेल काका? यौ? की भेल बताबो हमरो। कतौ मिले तऽ शादी विवाह करा देना हो। राजकुमार हो गेल, लीडो खेल रहल छै। 25 साल उमर एकर भऽ गेलै, 23.5 साल हमर भऽ गेलै। 20 एहि बेटा साल हमर सबके है। भेलै या आ तोहर 35 साल के भेल। हमरा सबके हमरा बियाह सबके नहि मिलिए नहि तऽ भेल। तोरा कतऽ से मिलतौ? आहो बूढ़ काका ह, काकी खोजे के मन नहीं करे। आओ वाह, तोरा सबके कान में हम बात दऽ देलियै। केहनो मिलता पूरा पश्चिम कतौ नहि देखियौ, हमर दलान छै बौआ, दलान पर आबि के हमरा ई बात कहि दियौ। कतौ बौआ एहि बेर शादी करवा दे बौआ, बहुत परेशान भऽ गेल छी हम। ठीक है काका, भले ही हम कुमार जी काका। हाँ बौआ, हाँ बौआ, हे बड़ा दया लेकिन तोरा करै लग छी बौआ। खोजबो जरूर। काका पर बौआ दया कर बौआ। ठीक है काका। बूढ़ पुरान काका अकेले रहे छै, दया नहीं आवे हा? दया हमरो अबै काका। हाँ बौआ। हम बुझि सकै तोहर दर्द। हाँ बौआ, हाँ बौआ। हमरा तऽ पहिले जवान भेल। हाँ बौआ, आब बुझलह तऽ कि बूढ़ हो गेल। आब तोहर बुढ़ारियो आबि हाँ गेल। बौआ, आ हाँ। बुढ़ारी में घिढारियो कहला तू सोचै छह? हाँ बौआ। ठीक है। हाँ। हम तोरा लए जोगाड़ कऽ कऽ ठीक है लड़की बौआ। खोजि देबै। वएह काकी के हम कहबै तऽ उ जे तू शादी करे बबुआ, ओकरा हम तोरा लेल कहबै जे हमरा भतीजा छै वो, ओकरा देखा दियौ कतौ। ठीक है। ठीक है बौआ। हे बौआ, कतौ नहि ध्यान दे, खाली हमरा दलान पर आबि जाय बौआ। हे ठीक है काका। ठीक है बौआ, चलै छै बौआ। ठीक है। ठीक छै। छोरा सबके कहि देलियै, आब एकर ए लगने बियाह भऽ जेतै। केस उस पकड़ले, मस्त दाढ़ी पकड़ले चाहै छियै, बस 20-25 टाका खर्चा करबै, एकदम दाढ़ी मोछे काला कऽ देबै। बौआ सबके कहि देने छियै, एहि बेर छोरा सब बुझाइ छै हमरा एहि लगने बियाह कऽ देतै। आब जब बियाह भऽ जेतै, हमरो कनिया भऽ जेतै, आब कनि भतीजो सब पर ध्यान दिअ पड़तै। जाइ छियै घर पर, केस काला करबै आइ। तिलक काका के देखली कि ने? काका की कहलको हमरा सबके शादी करा दे? नहि, एहि बेर काका के कोनो लड़की से देख कऽ अपना आर नहि करब, पहिले काका के शादी करा देब। काका के शादी कराना जरूरी। इहो भऽ सकै ना काका के, चलिए अपनो सब जवान छियै, कहूँ अपनो सबके मिल गेलै। हाँ, ई तऽ भऽ सकै। काका के बियाह करबै के छै। हाँ। काका के बियाह कराना जरूरी है। देखी, जयमाला जे होइ है, लड़कियो सब जयमाला पर, समझली कि नहीं बात? तो अपनो सब कोनो सेटिंग भऽ जाओ। भाई, हेबे करतै। तऽ बहुत बात आगे बढ़ि सही सकै। हाँ, सही सही क्या? कियाकि अपनो सबके शादी विवाह नहि भेल। नहि भेल छै, की? काज कुमार छी। की दोस्त? चल लीडो छोड़, चल चल चल। चल काका के चल, लड़की काका हो के जेतै। चल। चलू। ओए, चल चल चल, ढूंढबै सब आदमी। चलू।